लागैया नहि अइ बेर हेतै खेती बाड़ी, आ रौदी लए लेतै जान हो राम। पानि बिना खेती सूखल जाइ छै, आ कोना उपजतै अइबे धान हो राम। पानि बिना खेती सूखल जाइ छै, आ कोना उपजतै अइबे धान हो राम। केतबो पटाबे खेत फटै छै दरार हो, आ सब किसान भैया पीटै छै कपार हो। लागैया कि अइ बेर बढ़तै महगाई, आ गरीब के चलि जेतै जान हो राम। लागैया कि अइ बेर बढ़तै महगाई, आ गरीब के चलि जेतै जान हो राम। आ पानि बिना खेती सूखल जाइ छै, कोना उपजतै अइबे धान हो राम। पानि बिना खेती सूखल जाइ छै, आ कोना उपजतै अइबे धान हो राम। हे भगवान, कोना के जीतै किसान भाई, कोना के जीतै जे किसान भाई खेती बाड़ी पर आश्रित रहै छै कि धान रोपाउ खेत में, धान उपजतै तऽ सालो भरि सब बाल बच्चा बैठ के खायब, कतौ ताकै नहि पड़त। आ जब खेती बाड़ी में अने नहि उपजतै तऽ कोना के जीतै? सबसे तऽ मारल जेतै गरीब आदमी, जकरा पास नौकरी चाकरी छै, जकरा पाइ कौड़ी छै, ओ तऽ कहुना कऽ कऽ जी लेतै। आ जे गरीब आदमी छै, जे खेती बाड़ी पर आश्रित रहै छै, ओ आदमी कोना जीतै, कोना जीतै? ततेक प्रचण्ड सनके रौदा नहि उगै छै, लूह लागैत रहै छै। केतबो खेत पथारीके पटबै छियै, 2 दिन 3 दिन रहै छै आ फेर सुखि जाइ छै पानि, फेर ददारि फाटि जाइ छै। केना के पानि अटकतै एहन रौदीमे? जब भगवान बरसबे नहि करथुन, पानिए नहि हेतै तऽ केना के खेती बाड़ी हेतै, केना के हेतै? ई एहन समय छलै जाहि समयमे भरि भरि ठौना खेत सबमे पानि लागल रहै छलै, लेकिन एहि बेर देखब कतहु पानिके खेतमे दरस छै, कतहु नहि दरस छै। एते तक कि चापा कल तक सुखा रहल छै पानिके बिना। जब पानिए नहि एतै तऽ लेयर कतऽसँ भेटतै? कल सबमे लेयर कतऽसँ भेटतै? ओना कऽ कऽ मेहनत कऽ कऽ खेतीमे धान रोपलहुँ, कर्जा ब्याम लऽ कऽ धान रोपलहुँ, कहलहुँ कि धान उपजाब सालो भरि बैठके सब परिवार खायब। आ से देखब एहिबेर हमरा बुझाइए नहि खेतमे धान उपजतै, एहिबेर नहि बुझाइए खेतीमे धान उपजतै। ई मनसा के सब दिन समझाबैत रहि गेलियै कि नहि करू खेती बाड़ी, कथी रखल छै खेती बाड़ी में, ऐसे नीक अहाँ बाहर चल जाउ, लेकिन हमर बात नहीं बुझै है, रहते अपन अकेले। या एकरा से तऽ तंग तबाह हम भऽ गेल छी। अते कहूँ लोग खेती पे विश्वास केलक, नहि पानि होय नहि कुछो होय, तऽ खेती केना उपजतै एकर? बढ़िया है ना, भैया के फोन केलिए हम, अबिते होते भैया, चल जात रहबै भैया जरे, रहते अपन खेती बाड़ी के धऽ कऽ। घर वाली के कनिको मोजरे नहि, कोनो बात कहै छी तऽ कुछो मानबे नहि करे है हमर, रहते अपन मनसा अकेले। आँय कह तऽ अते लोक है के खेती बाड़ी छोड़ि छोड़ि कऽ बाहर गेलै खटैला, खेती बाड़ी से दिन दिन गुजर चलता है, चलते दिन गुजर कहियो? आँय हमेशा खेती बाड़ी खेती बाड़ी केने रहै है, खेती बाड़ी रहते, खेती बाड़ी के धऽ कऽ से रहते। की करि सकै छी हम? कपार पीटू, अपन जिंदगी तऽ हमर बर्बाद भऽ गेलै एहन घरमे शादी बियाह भेल से। आँय नौकरी चौकरी रहतै तऽ कोनो बातो, सब दिन खटैत रहतै, पैसा आबैत रहतै, लेकिन नहि हाय अंठा बंठा अपन खेती पर लागल हाके खेती पर। बजर खसो शौख लगले रह जाए हमरा के, नीक साड़ी नीक चूड़ी नीक गहना गुड़िया पहिरती, मौगी सबके देखैत रह जे सिहनता लगे है, लेकिन एहि मनसा के कनिको कोनो सिहनता नहीं। घर वाली अपन घर में रहते करते खेते बस भऽ गेलै भऽ गेलै। खर्चा महाजन से लऽ कऽ दैया के दैया सबटा खेती बाड़ी में लगौला, खेती बाड़ी में जेना कोई खेती में से सोना निकलते हीरा जवाहरात निकलते सबके बांटि देते छिड़िया देते एके बेर में। हाँ हे भैया, तो कहै छी सबटा बात आ कहबै लऽ चला हमरा नहि रहबै एहन घरमे, हम नहि रहबै एहन घरमे। कथी के सब दिन दुखे काटू। दाइ भैया, की बात भेलै जे एकाएक फोन कऽ देला? की बात भेलै? बात कुछो नहीं, चल हमरा नहीं रहे के है एतऽ, हम अपने जा, घर जा, ओतै जा। रहब। जे एकाएक एहन कोन फैसला कऽ लेलही तू आँय? केना ने फैसला करू हम, केना ने फैसला करू? की बात भेलौ से? मेहमान के बीच कोनो बात तोहे भेलौ? कह। हँ? बैठ पहिले, तोहे कह, कते समझल ह तोह, कहल ह कि छोड़ू पाहनी खेती बाड़ी, चलू हमरा साथे बाहर, बात मानल का? से तऽ कहने रहियै। आँय? आ सब दिन खाली खेती बाड़ी में, खेती बाड़ी में लागल रहे, धान रोपे ने पानि होय ने बुनी होय, कहाँ से पटबै है? तो खेत सुख सुख जाइ है, कर्जा बियाम लगा सबटा खेती में लगबै है। आय हो भैया, तेहा कहतो खेती में से की बचतै? की अपने खेते, की कर्जा वाला के देतै, की करतै? कोनो बात समझाबै छै हमर बात के ओकरा पर कोनो फर्क नहि पड़ै छै। तऽ बात बुझतौ तब ना। वएह तऽ नहि आइ हम बुझै है। समझा कऽ गेल रहियै सब बात, लेकिन ओ कहै खेती पथारी हम छोड़बे नहि करब। नहि छोड़तै ना तऽ अपन बहुआ के छोड़ देतै। चल, हम होते नैहरे में रहब कुछ दिन, चलो चुपचाप। कथी अच्छा है? ठीक है, चल। तू यहाँ तोहर कहत विचार। आँय, नैहर में मेहने रहै छलियै, है लै आबि कऽ लगै जेना 80 साल के बुढ़िया हम तेहने रहै छी। कोनो साड़ी ने, कोनो चूड़ी ने, कुछो नहि आनि कऽ दैहा, कोनो शौक सिंगार हमर पूरा नहि करे से तऽ दैया। देख रहलियै हन, केना बदलि गेल पूरा चेहरे मोरा, पूरा बदलि गेल हो तोहर। तऽ की आँय? करू एहन घर में रहि कऽ? सैंगे तेहन है हमर, तू घर में लाबि कऽ फंसा देलक तू सब। खेती बाड़ी लागि के तंग तबाह भेल रहै छी, तंग तबाह भेल रहै छी। एक भोर गेलहुँ, अखन एलहुँ कमठौनी कऽ के। जा जा, बेग तेग लऽ के कहाँ जा रहल छियै ओ साला साहेब? कहाँ यहाँ रहै छी मेहमान जी, कहाँ रहै छी ओ? अरे कहाँ रहबै, खेती बाड़ी में लागल रहै छी, और कतऽ रहबै? खेती बाड़ी में एक लागल रहै किसान छी। कहाँ रहतै? खेतिए पथारी में नहीं हाँ। लागल रहतै? तऽ अहाँ खेतिए बाड़ी लऽ कऽ रहू, खेतिए लऽ कऽ जियो, खेतिए लऽ कऽ मरू। अहाँके केकरो से कोनो मतलब है ना, बहुत से कोनो मतलब है ना। हाँ तऽ जाइ छी हम घर छोड़ि कऽ, रहब अकेले खेती बाड़ी के लऽ कऽ। बुझियौ भैया के बजेले के भैया से अपन नैहर जा रहल छी हम। ई केहन बात बाजि रहल छी? सही बात कहि रहल छी। अहाँके माथा उथा से नहि गेल है, लेकिन हमर माथा नहि सनकल है, हम ठीक छी, ताहि दुआरे घर छोड़ि कऽ, अहाँके छोड़ि कऽ जा रहल छी अपन नैहर, रहब अकेले। हे भगवान, ठीके केना नहि अहाँके समझैयै? कहै हमर बहिन आँय, ओना कऽ अहाँके समझा कऽ गेल रही जे पाहुन चलू हमरा संगे परदेश आ बीकानेर में रहब। बैसू आ पहिले। से कहलियै जे नहि नहि, हम खेती फले छोड़ि कऽ नहि जायब कऽ। अहें कहियौ, आइ खेती बाड़ी करै छियै तऽ की हम छोड़ि दियै खेती बाड़ी करनाइ? आँय आइयो हम तऽ एहि दुआरे करै छियै कि धान अगर केने छियै, उपजि गेलै तऽ सालो भरि बैठ के खेबै सब। आ नहि उपजलै तऽ? अब नहि उपजलै तऽ ओ तऽ किस्मत के दोष छै। कपार भर के मरबा आँय, किस्मत के दोष है तऽ किस्मत के भरोसे रहू। भैया चलो ना। ई जे पेट खाली रहै है, एकरा भय ला कोनो कोनो उपाय करे पड़ै छै, आ जने उपजै तऽ पेट कतऽ से भरतै? ताहि दुआरे कमाए पर दिमाग लगाओ जे रुपया पैसा केना कमायल जाइ है। इहो तऽ एगो कमानाइए भेलै ना आँय? यो हर काम बेर धंधा खेत छोड़ि देलियै हम की के खेती बाड़ी करिते छियै? अगर किस्मत साथ देतै तऽ उपजतै अनाज, आ नहि हौ साथ देलकै भैया। तऽ कोई बात नहि। किया मुंह लगाबै छै एकरा सब, किया मुंह लगाबै छै? रौदी भऽ गेलै, बात नहि खेत बुझै वाला है। खेत उपजतै। चलो। एकर। चलै छी हम, चलै छी। अहाँ तऽ कमसँ कम समझदार बनियौ आँय, अहाँ जे उठि खड़ा भेलियै आ बहिनके लऽ कऽ जा रहल छियै। कथी समझदार बनियो आँय? अपना बहिन के हम जे दुख में रहि रखैत रहै दियै? अयो कथी के दुख में? दुख काटे है यौ अहाँके बहिन? कथी के दुख काटे? खेनाइ पिनाइ में दिक्कत होइ है कि कथी में दिक्कत होइ? नहि। अहाँके बहिन जे जे कहतै से वएह काम सब दिन फरमाइश दालि भात चटनी खाओ, सोयाबीन के तरकारी खाओ, बस भऽ गेलै, भऽ गेलै। ऐसा आगे कुछ छै कि नहि छै? आँय, पेरहावा रहा नहि छै औरत के? कथी छै कहाँ ना कथी के दुख है, की दुख है से हमही जानै छी। हमरा नहि रहबा के है सब बात, अहाँ किस्मत के भरोसे, खेती के भरोसे रहू। नैहर में हमर बहिन रहे है, खा पी के बेचारी के जे है गाल फूल जाइ है। अतऽ देखै छै देह तऽ सही केहन भऽ गेलै पतला दुबला आँय। उ नहि बात बुझे वाला, छोड़ा तू की इएह समझाबै बेर नहि रौदी भऽ गेलै, आन बेर तऽ खेतीमे अनाज तऽ उपजै छलै आँय? अहाँके आ बात देखियौ नहि गहूँम के रहब। फसल केने छलै, अहाँ रहू गहूँम खेती उपजलै बाड़ी कि में नहि? लागल। चल। आइ चल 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 चल। जाओ जाओ, कोई बात नहीं। अहाँ सबके इएह मन यऽ कि या तऽ नहि रहै अहाँके बहिन तऽ लऽ के जाउ, लऽ के जाउ, कहुना हम अपन जिंदगी काटि लेब। बुझल, एक तऽ किस्मत नहि साथ देलक, खेती एहि बेर नहि भेल आँय, धान बढ़िआँ जकाँ नहि, फसल बढ़िआँ जकाँ भेल। आ से देखब हमर साला साहेब केहन छलै, हमर कनिआँके लऽ कऽ जे जे कनिआँ कहलकै से से केलकै आ लऽ कऽ चलि गेलै। की कर, हम अपने कपार पीटै छी। कि कर्जा महाजन उठा कऽ हम खेती केने छी। अब कर्जा वाला के हम कोना की रुपैआ देबै? कामो धंधा तऽ नहि करै छी से हम ओकरा सधेबै। हम तऽ खेते पर आश्रित छलहुँ, खेते पर आश्रित छलहुँ, आ से देखा कऽ हमर कनियो साथ छोड़ि देलक। आइ कहै दुख सुखमे एकेटा पत्निए साथ दै छै, लेकिन देख आइ दुखके घड़ी आयल तऽ पत्नियो साथ छोड़ि देलक। की करू नहि करू। चुनालाल। ओ काका। हाँ, भूलि गेलियै? नहि नहि, भूललियै कहाँ, कहाँ भूललियै काका। हाँ, बात ई छै कि पैसा एखन तऽ नहि छै से दू अहाँके। से हम नहि मानी। एहि बेरमे कते अथी केलियै, हम दऽ देब टाइम टेबुल। कते दिन भऽ गेल? की करबै काका, अरे जे समय अहाँके देने छलहुँ ओ समय तऽ पूरा भऽ गेलै। अरे रुपैआ अहाँसँ उठाके कर्जा खेतीमे लगेलहुँ, धान रोपलहुँ पैसा लगाके, पटवन केलहुँ पैसा लगाके, खाद खेतीमे छिटलहुँ पैसा लगाके। हम से नहि जानी, हमहूँ आब करै रौदी छियै देखै खेती छियै यौ। केहन भऽ गेलै। आँय, हमहूँ करै छियै खेती, अहेँ नहि करै छियै। हमरा पाइ दऽ दियौ, अपन अथी करैत रहब अपन। पाइ कतऽसँ देबऽ कक्का तोरा? अखन पाइ कतऽसँ देबऽ? किछु दिनका समय दे, हम तोरा दऽ देबऽ, दऽ देबऽ जेना कते हेतै। दिन अहाँके समय देबै तबो नहि भेल? आइएसँ अहाँ हमरा डोबबै छियै? लेनाइ जानै छै, ओसभ लाइयो हमहूँ जानै छियै। कक्का, तऽ एखन हम कतऽसँ दऽ पेबऽ? तू यहाँ कह, हम कामो धंधा करै छियै, जे पाइ रहतै हाथ पर हम तोरा दऽ दिअ। तऽ घरमे हम ताला मारि देब से नीक हैत ने? घरमे ताला मारि देबह तऽ फेर आँय? हम कहाँ रहबै? आँय? जहाँ रहू ओहिसँ हमरा नहि यऽ मतलब, हमरा पाइ दऽ दिअ अपन। अखन कतऽसँ देबऽ कक्का? किछु दिनका समय दे ने, तू दे ने। बड्ड करब हम 24 ये घंटा। चुनला छियै, आइयो पैसा कहिया देबै? देखो आ हे भगवान। बाप रे बाप, चाचा कथी कहियन, पैसा लेलकै 2 दिन के करारी पर, खेत में पानी पटा लेले, जौन के पैसा देवे ला नहीं रहे के पैसा, धान रोपबल के कहिया नहीं कबिला, धान बड़का बड़का हो गेलै, हमरा पैसा देवे के रोज रोज दौड़बै। इएह बात तऽ हमरा छै। की कहू भौजी, जाहि खातिर पैसा लेलहुँ सेहो कहाँ भेलै। आँय, तेहन प्रचण्ड सनके रौदा उगै छै, अखन हम पटा दै छियै आ काल्हि भेने जाके फेर दरारि फाटि जाइ खेत। आइया तऽ हम की धान करू? केना उपजतै? धान उपजक चाहे हम तऽ नहि उपजक। सोचलियै कि धान उपजतै, उएह के बेच के अहाँ सबके पैसा सधा दैतहुँ, लेकिन एहि बेर तऽ धानो नहि उपजतै। आँय, एहि बेर धानो मार खा गेलै। की कहै छी? देखू बौआ, कहै छी अहाँके धान उपजै चाहे नहि उपजै, ओहिसँ हमरा कोइ लेना देना नहि है। 2 दिन के करारी पर पैसा लेने, हमरा पैसा दियौ। हम भैंसी के खरीदै ला पैसा रखने छलियै, ओहिसँ अहाँके 2000 रुपया देने, 2000 रुपया हमरा कहि गेल। आँय, हमरा कते भरे ला बात गारि दैया। अहाँ सबके रुपया नहि देबे के मन रहैया। सधाबे के शक्ति रहे तभिए लोक ले रुपया पैसा, नहि सधाबे के शक्ति रहे तऽ नहि लेबी। बाप रे बाप, अहाँ सब हद कऽ देने छी। देबै कि नहि देबै? हम घरमे नहि तऽ हम सटी ताला मारि दे तऽ अपन रहब रोड पर। हे भगवान, अब हम की करू? कि समझ में नहीं आबैया। जे पत्नी पर विश्वास केने छलहुँ, भरोसा केने छलहुँ कि हमरा साथ निभायत, ओहो पत्नी हमर छोड़ि के चलि गेल। आ एने कर्जा वाला सब, महाजन वाला सब तंग कर रहल ये, तंग कर रहल की ये। कहै छी जब कानै छी आब हमरा लग सुनबै छी कहानी? नहि देबै? रोज रोज के इहे चलाब है, जब अबै छै पैसा मांगे तखन एकर घर वाली काने लगै छै, खने अपने काने लगै छै। ले नहा के शरम नहि विचार के तऽ तनको होइ छै ने, मुंह उठा के चलि जाइ छै पैसा लेबे, तखन बड़ा निमन सिलिया पनिया के पैसा ले ले आ देबे खनी जे है तेनाहिते लोर झाड़ आबे लगै छै, हमरा पास पैसा नहि नहि है तऽ नहि लिउ पैसा। हम तऽ घरमे ताला मारि दै छियै, बस रहतै अपन टिटिया। तहन ताला मारि दै छी तऽ हम कथी करती? हमरा पैसा दे देथिन, ताला मारथिन तऽ जमीन जथा एहन करू तऽ हमरा 2 रुपया दे देथिन, कथी करतै? यौ हैया चलू, हैया मारै लए से कहि दै छी से हम नहि मानब। काका, ई सब हम हम मारि नहि दै सकै छी छी। हिनका सबके चाल चलन नहि ठीक है। चल, चल, घरमे ताला मारि देबै तऽ फेर हम सब कतऽ रहबै? जहाँ रहबै। कोना कऽ रहबै? जहिया देबै तहिया अपन अथी हैत। हियर ओरी से तऽ हर चीज सुनतै। देखियौ लगा। हाँ, छोड़ि दियौ। कथी लए हम छोड़ियौ? हे काका, गोर लगै। नहि नहि, हम ओ सब नहि जानै छी यौ। गोर बहुते लेनहार जानै छी। देख, देख, लागि गेलै ने लगो। काका, ए, रहब अपन रोड पर। काका, हम पैसा तोरा एक हफ्ता में चुका देबो। जहिया अहाँ देबै पैसा आ तहिया हम अहाँके खोलि देब पंखा। देखियो और केना कथी हम देखिए यौ? समय दिया ना हम। हम नहीं समय तब अगला फसल में यहाँ हम हम चल हमरा देब। पैसा लेके आयब हाँ। तभिए कोई गुंजाइश, न तो हमहूँ नहीं ताला खोलवा देब, पहिले कह दै छी। न तो अहाँके रहन ठीक है तब कम से कम पैसा लेके आयब। हे भगवान, अब तक कतौ भऽ के नहि रहलहुँ। कर्जा वाला सब घर में ताला मारि देलक, घर से बेघर कऽ देलक। एने खेती में फसल नहि उपजल, रौदी के कारण फसल से बर्बाद भऽ गेल। अब हम तऽ कतौ भऽ के नहि रहलहुँ, कतौ भऽ के नहि रहलहुँ। अब तऽ हम अकेला भऽ गेलहुँ, अकेला भऽ गेलहुँ। अब हम की करू? करू तऽ करू की? अब एकेटा रास्ता छै, अब एकेटा रास्ता छै कि फांसी लगा के मरि जाइ छी। नहि रहब एहि दुनियामे, नहि दोसर के ताना सुने पड़त, नहि दोसर के बेइज्जती सुने पड़त। अरे कर्जा वाला सब बेइज्जती केलक से केलक, अतः तक कि हमर कनियो तक बेइज्जती कऽ के चलि गेल। हमरा कनियो बेइज्जती कऽ के चलि गेल। अब तऽ एकेटा छै मौत, मौते ठीक रहतै, मरि जायब सएह मे नीक रहत ना। मरि जायब। हे भगवान। दाय दाय फोफी। हाँ भैया। सुन तऽ बैठ। की बात? देख दाय, तोरा पीत गोसा पर तऽ तोरा ससुराल से हम लऽ के चलि लियौ तऽ परू, लेकिन लोक सब हमरा जे ताना पर ताना मारै है कऽ जे बहिन के तू ओतऽ से किया लऽ एलही आय, आ ओहो पाहुन के जे बड़ दिक्कत सिक्कत होइत होतै। आ ओनाहितो बेटी जते ससुराल में रहै है ओते नीक रहै है कऽ, ताहि दुआरे बहिन हमरा नहि ठीक लगै है ई बात, बुझले? ताहि दुआरे तू चल तैयार हो आ तोरा हम पहुँचा ससुराल पहुँचा दै छियौ कऽ। आयँ भैया, फेर ओतऽ जेबै फेर जहाँ जेहने के तेहने। ये तऽ कते दिन तू एतऽ रहबही, तू ही कह ना आँय? ताहि दुआरे तो सोचेके नहि हो, तो हमरा संगे चल आ तोरा किछु पैसा कौड़ी हम दऽ देबो तत्काल, तू चलै है घर दुआरके, आ ओहिके बाद हम पाहुनके जे लऽ कऽ परदेश चलि जेबै। अपने नीक जगह कमा खटे लगतौ, तोहर दुख जे दूर भऽ जेतौ। चल तैयार हो, तैयार हो, हमहूँ तैयार भऽ जाइ छी तऽ। आ चल पाहुन, पाहुन यौ। बाप रे, केतना देखी पाहुन के गई। हाँ भैया। फांसी लगा लेलकै। हाँ भैया। पाहुन, पाहुन के छुड़ा ले गई, ऊपर आके छुड़ा ले गई। हे भगवान, हे की केलकै? छुट छुट। हाँ भैया। बाप रे बाप, गदाई पाहुन की कऽ लेलकौ गे? यहाँ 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 की केलिए अहाँ? यहाँ। हे भगवान, ई की कऽ लेलखुन पाहुन से नहि जाने। ई की कऽ लेलौ, ई की कऽ लेलौ बहिन? तोरा कहै छलियौ ना जे एते जल्दी जे कोनो फैसला नहि तू कर, आ घर छोड़ि कऽ चलि गेलियै। देखी पाहुन की कऽ लेलखुन, की कऽ लेलखुन का। इएह से लोक सब कहै है कि कतनो कुछ भऽ जाय, दुख हो चाहे सुख हो, लेकिन अपन घर नहि छोड़बाक चाही। हाय देखी पाहुन के तकलीफ भेलै तोरा गेला के बाद। अच्छा देखी केहन कदम उठा लेलको, केहन कदम उठा लेलको। भैया हम अते बात नहीं चल रही, अगर जैती तो हम जेबे नहीं करती है, छोड़ का जेबे नहीं करती। देखलिए दर्शक बंधु, अपने सब देखलिए इंसानके पास जब मजबूरी आबि जाइ छै, गरीबी आबि जाइ छै, तऽ इएह हालात आबि जाइ छै। देखियौ, बेचारा आत्महत्या कऽ लेलखुन। इधर खेती पथारीके टेंशन, जे खेतीमे कर्जा बियाम उठा कऽ खेती बाड़ी केलकै, ओ खेती नहि उपजलै, सुखाड़ भऽ गेलै, पत्नी घर छोड़ि कऽ चलि गेलै गोस्सासँ, आ ताहि कारण देखियौ पति फांसी लगा लेलकै। अक्सर अखनी समाजमे एहन तरहके जे है बात देखऽके भेटैए। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बहिन केलखिन, ओहन गलती अपने सब नहि करब जे मजबूर इंसानके जे है गंभीर स्थितिमे छोड़ि कऽ चलि जाय। एहन गलती नहि करब अपने सब।